खानदान के गिरल हम्म, गिरल खानदान के खानदान के तू छी गए हमे नहि छी गिरल मंगदारी खानदान के कहीं हमे के की लागल छै आ तहिना हमर सास ससुर तहिना हमर घर वाला घर के मुंह बनेने छै एगो रानी के लागै छै देह में घुनाठी लागल छै हम पोछा लगबैत रहै छियै आ चप्पल पिन्ह के चलि गेल चारि गोट माटि लगा देलक मोन तऽ करै छै कि ई रानी के हम कुछ उठा के पटकि दी आ तहिना कल तल एगो छै कल पर गेल भात हरा देलक मार हरा देलक कुछो दिमाग नहि काम करै छै आइ आइ जे रानी कुछो बोललिन तऽ आइ हम पता चला दै छियै मरला दादा से हम भेंट नहि करा देबै फेर सुनै छौ के धोछिया तोरे टा कल छौ सैं के कथी कहि तोरे टा घर छियौ गै धोछिया तोरा देह में घुनाठी लागल छ कथी के कि घुनाठी घर में लागतै? पोछा नहि लगबै छी से किया लगेबो? एक तऽ हमर सास ससुर आँय? सास ससुर एहन छै ने कि एकटा मुँह बना कऽ अथी कर देलकै अपना चलि गेलै तीरथ धाम करे तोरा रोग कथी भेलो तू दुईटा मुंह बना ले तू आँय, रोगाठी लागल छौ तोरा सैं के तोरा घुनाठी रोगाठी लागल छौ तोरा काम रोगाठी करैमे। लागल छौ तऽ टांग में बीमारी घुसै छौ तऽ टांग में तऽ सोना चांदी के चप्पल बना अरे, ले हम चलबै एकदम ठिंगले चलबै तोरा से चलबी ने मतलब? चलबी ने तऽ पकड़ के कूट देबो तोरा अगे, समझली? अते हिम्मत छौ कूटै केहन के? केहन गिरल खानदान के छी ने रहै ले जानै छी ने खाय ले जानै छी ने तू कुछो गिरल काम खानदान करे ले के जानै छी। छियै हम अपन समझली ने? अपन जते हिस्सा के छै सब कर लै छियै काज तोरा कथी कथी लए तू फाटै कर लै छौ? छी कल लगा जाके भात फेंक दै छी सब्जी के बनौन फेंक दै छी हिले ने डोलै छी बैठले बैठले गिलै छी तें हमर कहलियै फेंक दै भिन छियै। कर दिअ अगर तें हमर कहलियै भिन कर तोरा एकटा सास ससुर नहि सम्हरलो बुझली ने हँ नहि सम्हरल। सास ससुर सम्हरतियो ने तऽ एना नहि अकेला करती। पेट जिंदाबाद घर वाला अकेला बच्चा साँझ अकेला बनेबै जिंदगी तऽ कुत्तो घर काट नहि लै छै अकेला जिंदगी कुत्तो काट लै छै वएह तू कुत्ती छियै कुत्ती कुत्ती समझली? हमर छियै? तब के छै देखै छी आँय? भूकै के छै अगना के मे भूकै छै अगे तोरा तोरा देखल लाज पाप नहि लागै छौ तोरा लाज फाटै छै, छौ हमरा फाटे नहि छै के रानी तू हम पोछा लगबै छी आ तू घर में चप्पल लए के चलि जाइ छी ने नहि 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 करै छी तऽ नहि जाबी चप्पल लए के जेबै ने तऽ की करबै किया जेबी हँ, जयबै। आब अगर एक बाप के जन्म छै तऽ आब जाके देखा दी पकड़ के थूर नहि देबी ओहिठाम तऽ फेर थुरै कथी वाला लेब? के के पैदा करलकै एक बाप के हमे बेटी छी थुरबो तऽ हमे थुरि थुरबो हमे अरे थुरबो। हमरा हाथ में कथी छै ताकत नहि छै हम दूध कथी खाइ छियै गुहे खाइ छी की आँय? तें ने काम करे गुनाठी धरने छौ गुनाठी की आँय? तोहर काम करबो आँय? माल के कुट्टी सानी करे रहियै हमे आ बुढ़वा दूध दुहे रहे तऽ एकदम लए के गोए गोए के खैबै पिए ने तऽ रही की अखन देह में आधा छै गुनाठी- अखनियो देह में गुनाठी धरने छौ तें ने लगऽ के गुनाठी। करला खाइ छियै हमर टोला टोला बौआ आबै छियै ने तऽ तोरा भात देखै मे मन भात नहि लागै भात नीक के राखि दै छियै सब्जी बना के राखि दै छियै तऽ हुलुक बुलुक कुत्ता नियन चपर चपर करैत रहै छै कखनी जेतै कि चाटबै चाट सब बना दिन तोरा सब दिन हमर तोरा हरियाम से बनेला लए के खाइ मे छी। हम तऽ थूक फेंक सब दिन देबो हमर हरियाम से लए के बना के बनेला चोरा के खाइ छी बना के चोरा के हम खाइ छियै खौ की नहि अगर तू हमरा घर कोन से गिरल दूध चोरा लै खानदान के छी छियै हमरा घर से तेल चोरा लै छी हमरा एको घर से एको मरचाइ लाज चोरा कुछो लै बलबी छी ने एको लाज कुछो बलबी ने रानी हम अपना आँखि से क्या ना रखली हम तऽ सोचलियो तोरा बड़ बहिन के तोरा दर्जा दै देखली छौ तऽ ने सकली किया ने गे देखली तऽ बड़ डर बहिन के तोरा दर्जा दै छौ ने। हाँ, तोरे नियन हम गिरल खानदान के छी, चोरा के खेबै पेट में तोरे नियन गिरल अगे खानदान के छियै। हम खेलियै तऽ केकर खेलियै तोरा पेट में तऽ केकर कुछ नहि भए खेलियै? जेतौ हम मार खेली तोरा पर तऽ थूक हमर फेंक देबो हम हमर तू हमर खेली हम बनबै नहि छियै घर में सठार छौ नून ने तऽ तेल ने तेल ने तऽ नून ने खाली अरे मेकअप पर मियाँ मेकअप पर गे। फैशन पर फैशन अगर टोला से मांगि के लाबि लेबै लेकिन तोरा तोरा हो ओमे फेंक तू देबो, ओमे बुझली? तू हमे बोलबै तऽ चलबो करतै अगे, एना छलबो कथी करतै। लाबै छी हमरा लए सठियाबै तू लए कथी लाबै छी आँय? रो आइ के बाद कहि रहल छी समझा रहल छी आइ के बाद कहि रहल कॉल छी, लगा समझा साफ रहल कर छी। लिए अगर कॉल अगर कुछो कर लिए ना थो जयबै। फेंकली, तऽ ठीके छै थूको फेकबै ओतऽ घर हगबो पूजा के करबै देखा दिया। मुतबो करबै छेड़बो छेड़बो देखा करबै दिया हँ। नहीं कर्रा के मर्रा तोड़ देलियै तोरा मर्रा छिलकिया देबो नहि कुछो छिलकैया कहै छियै ने तऽ बढ़ल जाइ छै छिलकैया ने तब तोरा आँय? पता चला दै छी की पता चलै? छिलकैया की पता तब तोरा चलै? पता चला देबो बाप तोर रे बाप। बहुत देख लेलियै फाटै छै एक टाइम बनबै छियै खाइ छियै आराम से घूमै छियै तऽ मौगी के फाटै अगर छै रानी धोतिया के। हमरा नहि फाटै छै हमरा नहि फाटे तऽ तोरा छौ ये एना कि जाँच जलै कर रह। तू तू तऽ खाइ छी ना मस्ता छी तऽ बुझै छी कि से हमरा से लड़े देह के खून झरतौ केना गै माय, बुझली? गै, लड़े देह के खून झरतौ लड़े के केना खोज हम चाहै छियै चाहे नहि छी हम आँय? पोछा लगबै छी, तोरा टांग में लकवा बीमारी घुसै छौ चप्पल अगै लए के चलि अगै जाइ छी धोचिया ओहि दिना चप्पल रस्ता छै तऽ जेबै ने गै धोचिया चप्पल खोल के जो ने से घर में माटि के किया लगा टांग के कपार पर हां उठा कपार लेबै? पर लए ले तोरा कपार पर चढ़ि के जो रोग छौ तऽ ओते शौक छौ तऽ पोछा लगबै छी किया ने किया पोछा लगबो तोरा तोरा हाथ में बीमारी छौ तोरा में पोछा किया लगबो हमरा जना बुलबी किया हमरा जना किया बुलै छी बुलबै ने तऽ की गै करबै रानी सोच ले हम बुलबै पकड़ के थूर देबो तोरा थुरि देबो दम छौ देह में हाथ लगा ई के देखा। रास्ता के हक हमर छै आ कथी तू तोहर नाचै छी छौ? नहि कुछो तोहर। कहै छौ स्याक आबऽ दही हमर साफ सुथरा बुझली? करे में हमर हक छै आ बुलै में तोरा टांग में घा नहीं छौ तोहर हक अगर छौ। अखन नियो देबै अगर अखन नियो देबै जो अखनी जो तऽ देखबी अखनी अगर देखबी कथी देखबी जाके देखा जाके देखा तोरा हम जाके देखा ने जाके देखा जाके देखा जाके देखा धोचिया कते दम छै देखा। धोचिया करारी का अगर कथी की खाइ रे? छी के धोचिया गैरारी तोरे साड़ी लोग के अनिया चोरा के पकड़ खाइ करै छियै तोरे नियन लोग के चोरा के खाइ छियै कि देह में नहि बात नहि लागतै छै हाँ सैता नजर लगबै छी गै डनिये या छी गै मनुष्य या छी मनुष्य जाम खाइ लए बैठै छियै तब हमरा नजर लगबैत रहै छै राड़ी धोचिया कहीं के एकर खानदान एकर माय बाप सब डाइन छै जोगी तें देखे नहि छी दामा बेमारी डूबि हाँ हमारी घुसि छै लोग के चोरा के खाइ छै चरनिया के अरे तू गिरल चोरनी, खानदान तोहर के छी। पूरा खानदान हमरा चोरनी, चोरनिया बाप तोरे चोरबा, नियन तोहर हफसे लागै भाय तोरे चोरबा। नियन। एकर हम तोरे हफसै नियन। छियै। तब कोन चीज आँय? तें कहै छियै अखनियो कोन चीज खाइ छी गे? अखनियो 10 गो कुछो पटकि सकै कुछो खाइ छियै ने तऽ अश्लील में खाइ छियै समझली अश्लील में सबके खाइ देखा के खाइ छियै सबके देखा दए के खाइ छियै तोरे नियन एकर भीतर गुण ऑर्डर कर के खाइ छियै घर तोरे में नियन। चोरा चोरा के खाइत जते रहै ऑर्डर छियै। करके जते सास ससुर के नहि देबही ने जते ऑर्डर करके चोरा के एगो देबही, तते बहिन देह में मानै गुनाठी ये, लागतौ बियाह करके एलै तऽ ई खा लियो ऊ खा लियो के धोचिया हमरे पर अथी हमरे बिलाय हमरे मियो करैत रहै छी छी तोरा हम तो जानती हूँ तू एते नट्टिन छी नट्टिन खानदान की अच्छा, बियाह करके नहि थी, बियाह करके घर नहि कोन थी। करतियो तोरा अच्छा बढ़िया दोसर मौगी छोड़िए बियाह के करके घर बियाह में करके लिए तऽ हम अपन स्याह लके छी सास ससुर स्याह लके लके तोरा छी। लके नहि छी स्याह समझली? के न, स्याह तोरा लके अपने छी। बियाह करके नहि तोरे स्याह से चुमांगै ले तोरे से चुमांगै ले हमर संगे तऽ भरै छौ पेट में सब लास्ट में करै छी बुझली? कथी भी खानदान कैं कैं करते रहै छै जोर तक आवाज जाइत रहै छै समझमे नहि आबै छै मिर्चा वाली सुपौल वाली धोचिया कहीं के राड़ी कहीं के अरे की भेलै की तोरा हल्ला करै छै रोड तक आवाज जाइ छै कहत निकल की कहबै बौआ जहिया से बुढ़वा बुढ़िया गेलै एहि घर से आ हमर घर वाला बाहर में रह लागलै ई धोचिया मंगदाही के ना शान बढ़ि गेलै एहि घर में बुझलियै हमे देखियौ गाममे मिल जुलि के सब गोटे रहू कखनो राति के 12 बजे दिन के 1 बजे कखनो हल्ला करे नहि छियै हम्मा हल्ला कहियो- नहि करै छियै ओ भनर भनर करैत रहै छै कल पकै छै नहि जाइ लए हमरा घर दने नहि जाइ लए आ बतबू तऽ एगो घर छै एगो रस्ता छै तऽ ओहि दने जेबै कोइ दने जेबै जते वएह तऽ आँय? एगो कल छै तऽ वएह कल पर सब कहै छै कि कल पर नहि जाइ लए हम बतबू वएह छोट भायके हमरा ऑर्डर करै छै ऑर्डर करैके हमरा रहै ओ ऑर्डर करै छै हमरा बुझलियै ठीक छै ने कल पर जाय क्या मना करते कि रास्ता पर क्या मना करते ना नहि ओ सब चीज लए मना करै छै आ ओकर बाद धोचिया रानी बैठखौकी अलगे उकटि देलकै बुझलियै एगो ठीक छै जे भी होइ छै लेकिन एतना करू जे एना नहि करू अहाँ सब एना हम नहि करै छियै बुझलियै हम नहि करै लए चाहै छी अरे नहि बनिए तऽ दुनू गोरा अपन अपन रास्ता अलग कर लिअ रास्ता आब रास्ते कोनो लगा दूगो कोनो कॉल करा लिअ कोनो गरे से ने हेतै हमर घरवला बाहर में छै एतै तब ने करतै कमा ओकरो कऽ बारे में छै तऽ वएह तऽ कहै छी। लड़ा के देलियै आब अबरी दुनू टा के आबे दियौ आ बस अपन अपन जे छै ने सब सिस्टम अलग कर लेबै तऽ सिस्टम अलग करबै आब अखनी संगमे छै तऽ हम अपन एक कातमे पड़ल रहै छियै खाइत रहै छियै नहि खाइत रहै छियै ओ हम अपन अलगमे छियै आँय हाँ गे रानी तू के रे कात में पड़ल रहै छी उ हमहूँ जानै छी बुझली हे भगवान उ हमहूँ जानै छी ए सुपौल वाले एना नहि करै छै सुनो एना तोरा करै छै गाममे नीक लगै छै हे घिनवा कथी कथी करै छियै एकटा एकटा गप कहू तऽ अहाँ तऽ गामके हमरा भैंसुर लागबै ने एकटा गप कहू रास्तामे घर दऽ के एकेटा रास्ता छै या ओकरा नहि पोछा लगबैत रहै छै नहि झाड़ू लगबैत रहै छै कहै छै उ जब पोछा लगबै छै तऽ चप्पल खोलि कऽ ने जेतै हँ एक- ठीक है। एकटा गप चप्पल कहू तऽ, खोलि कऽ जेतै ए, ठीके कहै छै मिर्चाई वाली चप्पल में गू लागल छै रोड पर से बुल के आबै छै कथी ठीके कतौ से कहै बुल छै, के आबै छै मार्केट से आबै छै अपना वही घर जगह में चलि झगड़ा जाइ छै होइया अपना घर में दिन राति घुमा के जन होइया जानो अपना घर के पहले समटू गना हम्म, जे आदमी गप कहै छै ओकरा पकड़ि कऽ सुनू, लेबै, चचा पकड़ि कऽ सही बांधि दै गप छै। कहैया सही समझलियै? कथी सही कहै छै पोछा लगबै छै अहाँ चप्पल लागि जाइ छै अहाँ काट टांग काट नहि करी लाज नहि केना पोछा कथी लागि लाज हेतै हमर तऽ टांग में गोबर लागल छै कि आइ गू तक लागल छै आइ तक एकरा हम घर बहिन के तरह मान लिए आ सब कुछ झाड़ू खर्रा कल लगे जाइ छै तऽ मार फेंक दै छै अरे ओ- एकदम सब्जी के बनोन फेंक दै छै अब लिअ। लाज कथी नहि करै करै छै छै कथी लाज नहि तोर हम नौकर छी कि साफ कर कथी नौकर छी तोर नौकर छी अहाँके घर में जे है लीला सब जाके अपन घर में पहले सुनू, समटू सुनू। हमरा घर में पंचायती मिर्चाई नहि वाला करू। सुनू सोचै रही अहाँके छोटकी गोतनी न नटीन हैत लेकिन अहें छी हमर नटीन छियै। नटीन एते छै अहाँ ने तऽ कॉल पर नहि जा दै छियै अहाँ कॉल पर जाके मार फेंक दै छियै मार फेंक लियै तऽ कथी कोनो हगल अहाँके तऽ अहाँके फैक्ट्री घर में साफो ने करबै अहाँके तऽ घरमे भऽ जाइए ने एना एकरे नियन चरनी खाय बना के राखै छै तऽ बढ़िया बढ़िया जेना देखलक बढ़िया बढ़िया चीज बनै छै चना चना खा थारी ला से लए अथी के खा कर लै देबो छै। बजर थारी खा से। देबो आग लगा देबो बजर आर खा ए, छै पेट में कुछ भी भए जाइ तोरा छै कुछ भी भए जेतौ हे गै। तोरे भगवान। कुछ भी होइ छौ खानदान के खोज भी तोरे भए जेतौ तोरे तोरा खानदान से अरे के दुनू कुछ का भी भए चुप जेतौ इज्जत कर रहल छियौ दुसप्पा काटि समझ लेतौ। गेली अगर तू हमरा 10 थप्पड़ मारबी तऽ हमर इज्जत नहि जेतै हम तोरा को थप्पड़ तऽ मारि कऽ देखा ने, बाप के बाहरी बेटी। इंसान के सुनो, सामने मारबी बाप के तऽ बेटी इज्जत छी तऽ देखा अरे चुपू ना है तू चुपू बाप ना के बेटी छै तऽ हमरा डीएम टच करके तू देखा ने ए, देखा ई बतबू ओकर जे साइड लै छै दुनू के कोनो तेला वाला चलैया हाँ, चलै ओकर छै साथ कोन लेलियै नीके गप चलै करै छै छी। नीक गप कहतौ तेना लागतौ से तऽ ना छौ भीतरी नहि भीतरी में। ये एकरे से बनेले नीक छै गप कहतौ ना भीतरी छै भीतरी में लागतौ ललका कोई ककरो काला सएह जाम तऽ सुनू ओतऽ हम ककरो सएह नहि बनेलियै आ तऽ अपन घर के फैसला करू कहुना अहाँ दुनू से हमर कनिया बड़ बढ़िया यऽ हाँ तऽ बढ़िया छै तऽ बुझलियै दो ने अपना घर में पहले अहाँके कनी नहि। अहाँके घर में नहि, आइए नहि, लागत सुन भाजी एकरा नीक बजरिए गप खसे तोरे नटीन के पीछे नटीन हेने के सुन ने, अच्छा। एकरा नीक नीक गप कहतौ सास के खाय लए नहि दै अच्छा, के नहि अहाँके माय के खाय लए नहि दै अहें नहि दै छियै जा तू अपन घर तू में फैसला केहन करू छी? ने तू तू तऽ केहन छी छी, सास ससुर के नहीं पूछे छी। अगर चुप ना के धोचिया गई धोचिया, चुप ने। तू चुप ने। कोई तो चार चो थूक दाग देतो। हमरा दए देतै? नहीं, पति तोरा दए देतौ। हमरा अब कथी अगर देतौ? खसवा दो ना, खनका ओकरा वाला कोन आबै चीज छै हमरा घर में पंचायती करे ओकरा ले। कोन चीज तू बाजार खसवा कथी करै छियै? कोई भी कहतो ना तो चार चार चू थूक आइ दाग आइ देतौ। रुक ना, फोन कर के कहै छियौ ककरा जबर कहबी? बुझली? सेख कहबी। कोन? हमहूँ जे छौ तोहर सेख कहबो। अच्छा। मार्केट में कोई नाना अरे, छोरा संग में घूमैत रहै। धोचिया, हमर ओते चरित्रहीन गए नहि छै, गए तोहर भचिया, चरित्रहीन हमर छौ गए। चरित्रहीन नहि बुझली? छै। तोरा तोरा निगेटिव हम्म, लाज नहि छौ, धूर, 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 शरम नहि आबै छौ गए। तोरा तऽ शरम अगर नहि छौ, चुप भऽ गए, अगर। खानदान के गिरल हम्म, खानदान गिरल के। खानदान के तू छी गए। हमे नहि छी गिरल मंगदाई खानदान के, के हमे गए। नहि छी गिरल खानदान के। देखली ने कोई ल तऽ चार चो थूक दाके गेलो। अगर